अपना गाँवमे हम छी आओर एखनका नौजवान अगर एखन भट्ठी देख लियौ, ई भट्ठी छै। बहुत लोक वीडियो बनबऽके इएह उद्देश्य है जे भट्ठी देखने नहि हेथिन, तऽ नया जे पीढ़ी छै, एखन इहो लड़का नवे छथि आओर हिनकर पिताजी करै छलखिन हेँ, लेकिन आब ई चालू केलथि हेँ। देखियौ, कहै छै, की कहै छै यौ, भट्ठीमे जतेक तपबै छै, की होइ छै? ओतेक लाल होइ छै। देखियौ, मेहनत ज्ञाने मेहनत जतेक हिनका होइ छनि, ओतेक पाइ नहि भेटैत हैत, सएह ने यौ? आँ, ओतेक पाइ नहि भेटैत हैत। देख लियौ, ई सब छथिन कस्टमर सब, सब काज करबै छथिन। आओर की केहन काज करै छथिन? काज तऽ एकर बहुत नीक भऽ रहल छै। बहुत नीक भऽ रहल छै। एकर काजक जोड़ा नहि छै। एकरा काज के जोड़ा नहि छै, एकरा सामानक जोड़ा नहि छै। देख लियौ, अगर जिनका अगर बनबऽ के हुए तऽ हमर गांव बेलौजामे अहाँके भट्ठी एखनो चलैया। पसार। अकरा पसार कहै छियै? आ पसार ओकरा की कहै छै ओकरा? भाथी। भाथी। हम भट्ठी कहै छियै, भाथी तऽ हम अपनो गड़बड़ा रहल छी। भाथी चलि रहल छै, पसार लागल छै। से कहियौ जे पसार। रविन्द्र ठाकुर के लड़का नया है तऽ ओ बना रहल। पहिले हिनकर पिताजी के पूरा रहनि। हँ, ई तऽ बहुत कारीगरमे तऽ कोनो जोड़ा नहि रहनि। फेर भेंट होइ छी दोसर वीडियोमे इहे ढङ्गसँ। अगर कोनो चीज हमरा भेटत तऽ अहाँ सबके देखायब। हौआ देखियौ, आयो एहिमे तऽ बड्ड मेहनतो होइत हेतै एना एना कऽ चलबऽमे। एहिमे दू आदमी के काम पड़ै छै, अकेले कर रहल छै। दू आदमीके काज होइ छै ने? दू आदमी के काम छै, लेकिन अकेलो मजबूरीमे कर रहल छै। दू आदमी के काम छै। कोनो भारी सामान बनलै तऽ दू आदमी के कामे पड़तै घर चलबऽमे। की पिटाबऽ लए एलियै तऽ? बाजऽ मे लाज किया होइया? ई हाँसू अहीं के अइ ने? मारि कऽ भगेलक बुझाइया जे हाँसू पहिने कुटा कऽ लागल, सएह ने? सब्जी नहि बनल अच्छे, आब देता तहन अहाँ जायब सब्जी बनेबै, सएह ने? कुल्हड़, हम कुल्हड़ बनबै छी, दारन खूब चिरै छी हमहूँ ने। एगो एगो कहावत छै जे नानू से गढ़बे नानू। हँ। आइ आइ।